आब हमर बियाह करा देबै ने एकरा से। बियाह? हाँ। बदर खसुआ टाटीबा कहीं के अपन मुंह देखने छी। दिल्ली में पढ़ै छी ने, अखनी पढ़ि लिख ले, बियाह शादी हेतौ ने तऽ ससुरा में बोलू दऽ देबौ जे ओकरा पोसियह पालियह, बियाह हेतौ तऽ नीक रहतौ ने। अखनी कतऽ लऽ जेबही? पढ़ै वाला लोक गाँव बकरी पठरू चरबै छै। चल तो मैं छोड़ के चली जाऊंगी तो रोएगा। अपने महादेव, अपने महादेव, बासहा पर बैठल गौरी से डोरी धाराबै महादेव, हर शंभु हर दुख काटबै कोना के, हर शंभु हर दुख। अपने महादेव, अपने महादेव, चौका पर बैसल गौरी से चंदन घसबै महादेव, हर शंभु हर दुख काटबै कोना के, हर शंभु हर दुख। की करियै, एते जे छै धछिया सब टटीबा टुनकीबा सब एते दुख दैया जे सबटा गाय भैंसी सबटा हम अपना लग जनेर बाउ कयने छी, आ सब की करैया हमरा खेतमे सब हुला दैया, आ धछिया सब बकरी से चरा लैया जनमलबा डाही सब। हम की करू, जाइ छियै भैंसी एगो रखने छियै आ हललका जनेर एते काटि लेबै छै, ऐसे सबटा बूटी निखार जे छै से खिया लै छै। आइ जे देखबै कोनो धछिया मौगीके तऽ झोट्टा पकड़ि कऽ पोट्टा निकालि देबै जनमलबा डाही सब। गे माय गे, बिसरि गेलियै। आ गाँव वाले काकी के केने संग कऽ लगते रहै, लेकिन जाइ छी हम अपने हल्का काटि लेबै आ चलि एबै। ले ले जो। इसमें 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 डाली। ए जो ने जा जने रखाइया जो ने ले। नहीं, ये पानी है ना इसीलिए। इधर आ, इधर आ लुल्लू, मैं डार्लिंग, आ आ खोल मेरा जानू, चल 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 चल। हाँ, खो ने खो। इससे अच्छा ना रोटी घर में दे देते। 10 मिनट जे चढ़तै तऽ पेट टिंगी भए रोटी कते पका के देबै खाइ ले। इसको नहलाना पड़ेगा दीदी। बाप रे, मरि जेतै बकरी। ओ ललमुनिया कोनो से देख लेतौ ने, ओकरे खेचे ललमुनिया के। एक नंबर के डाकनी छै, नटिनिया छै। कौन मलमुनिया? ललमुनिया के। ओहो, कौन हमको नहीं पता झगड़ मलमुनिया। करही नंबर 1 छै से, ओकर गामे लोक डराबै छै, पूरे गाम के लोक। आहा हा आहा हा, अब इसका पेट भर जाएगा। मैं भी दीदी। हाँ? इसको क्यों आप वो कर रहे हैं, घर ले जाने के लिए? हाँ, ई घर ल जेबै ने, अखनी चराइयो ले आ घरो में खेतै, बुझलिही ने? अच्छा, वो अखनी नहि छै तऽ। मुनमुनिया के जो खेत है तो वो आएगी तो मारेगी नहीं? मारतै नहि, सब करम आ सब दशा करि देतौ। अरे कने रसे से बजने कतौ से कोई सुनि लेतै तऽ जाके कहि देतै। मैं बॉक्सिंग फाइटिंग में नंबर 1 हूँ, एक फाइटिंग मारूंगी तो जाके उल्टे बोला ओकर धानो चरेबही आ बॉक्सी फाइटिंग देखेबही, ओकरा मारै लए जेबही तऽ ओ छोड़ि देतौ? आँय? मेरा डार्लिंग, मेरा लव you, जल्दी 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 खो। ई पानि के पता नहि की भेल छै, हे भगवान। आ, आ इतना डर क्यों रही हो? कते दाबि कहबो, उ बड़ नटीन छै। कते आहा, दाबि कहबो? आहा, आहा। नहि बहेबै, बच्चा छै गै छुतहरनी। ओए उठ उठ। Oh my छुतहरनी। God. कोइ बकरी पर जे बैठै छली, बच्चा छै पेट मे नीर नेरा जेतै। इस पे हम घोड़ा के जैसे घूरेंगे। आइ हमरा रहै छै जनेर छै तकरा देखो तऽ केना के धछिया Oh my छौ God. छौरी छै गे। गै गै रुक गे गै, तू की बुझै छी गे? अगर तोरा लाज शरम होइ छौ जे बकरी में देखो गे माय गे माय जे कते भीड़ से एकरा जे छै से कते हमरा जन मजदूर लागल हन, आ तब ई जे छै राहरि बाव के लोहन आज जान जनेर अपना सुखे बाव के नहि छै गे धोछिया की जनमल बा डाही बकरी चरबै ले। ए, गारि नहि पढ़ू। हमर लव you को छोड़ दो ना तुमको। ज्यादा यहाँ हंसुआ से लव you के तोरा जे छै से बढ़िया से झट्टा पकड़ के अपने पता ए, निकालि कखनी से देबौ। यहाँ के कहै छी कथी ले एते गारि पड़ै छै, कथी खा लेलक हमर बकरी यहाँ के? जे भैया के मैया, आँय? ई लबर सटकी मऊ के देखो कते ढिठगर से बोलै छै। उल्टा रे हमरा खेत में रहै रे जनेर खियाबो करै बकरी छै। के डोरी आ उल्टा- छोड़ू ने। गे ई बकरी के ढाठी के आब जाइ छौ ढाठ में दो आबै ले, आ तब दिहे बाप दादा नाना के से के कहिया के छोड़बै ले। कहै छलियै ने हम बड़ नटीन छै, सौंसे गाम के नटीन। बेटा, ऐसे लग रहा है जो जोकर जैसे लग रहा है, डाइन गए डाइन ज्यादा ज्यादा कमे Oh my God. कमे के धोचिया ए, हमर देखो कथी कि हम निराशी? कहै छी छै एहन हर बोला के हर वाला दे देलिए मुँह ताक ना गाय छुतहरनी। एकटा बकरी के खिला रहल या दीदी हे बकरी छोड़ दिया हे। निराशी जे छै से राहरि खिया लेलक हँ। आ देखो जनेरू जे छै से सबटा उखाड़ि के तोड़ि रहल या। दीदी चल आइ। आप बोली थी लव you चलू। हमको देंगे तो ये क्यों लेके जा रही है? कहै छौ पकड़ि लेलकै। दीदी दीदी हे गोर लागै छी हे। नहि, आइ दोन से बपहिया से हम भेंट कऽ के रखै जा छी। जा Oh my यौ केकर बकरी मंगला पकड़ने जाइ छियै मंगला बौआ की करू, अहाँ तऽ जानै छियै एहि ट्रैक्टर से ई जोतबेलियै कते रुपैआ लगलै, तकर बाद बिच्ची फेर खरीद कऽ देखियौ तऽ राहरि बाग केलियै, ये जनेर अपना भैंसी लए हम बाग केलियै। आ ई धोचिया हम कहै छियै जे सब बुट्टी निखार किया भऽ रहल छै, सबटा दिन काल हमरा बुझाबैया रोज रोज इएह एक दिन बकरी औरे आनि कऽ छलै खियाबैया। बकरी लऽ के चरबै लए। अरे मनसा तू हमरा बजले तू एको बेर हैं? तऽ ओहि दिन हमर बकरी नहि छलै बाबू, अहाँ देखैमे मिस्टेक करि हम देलहुँ। छलियै डाँट पर बकरी चढ़ल। अहाँ पोसै नहि छियै तऽ बकरी अपना सुखे ना पोसने छियै कि दोसर के दुख देला पोसने हे, छियै? की आँय? कहब? बकरी के खुला छोड़ि दै छियै कारण देखियौ ई वाला खेती हमर भेलै, हमरो सबटा जे है के अथी हरिया अथी रहै के बकरी जरा छै देबै। गाभीन आ जहिया से वर्षा बकरी भेलै गाभी तऽ अपना पर चलाउ ने, अच्छा। हमरा में किया चलायब अहाँ? सुनिए ना दीदी, मैं ही लेके इसको खेल रही थी तो घीचे घीचे इधर आ गया। आहा गे, हमरा रे लबर लबर बाज दुनू देखलियो ठाढ़ भऽ कऽ बकरी के खिबै छली। के भे के है कर? हमर बहिन छियै। हैं? ई अहाँ के बहिन है? हाँ। छोटकी की बड़की की मझली की सजली? हमर से छोट छै। है एकरा से हमरा लड्डू बियाह बकरी करा रे, देबै तऽ हम बकरी हाथ छोड़वा में देब। दे, दे। ओहे ठीक छै, ने, पहिले देखियौ छोड़बा ने। दिअ ने, छोड़बा दिअ ने बकरियो हम गाभी। छोड़ा दे पहिले, एकरा से हमरा बियाह करा देबै ने। तऽ पहिले छोड़बा दिअ ने बकरी। हाँ। अरे मंगला बौआ, हाँ। कथी फुसुर फुसुर करै अरे छै? फुसुर फुसुर लऽ नहि जा बतियाइ छै। हमरा ढाक ले दै लए जा। सुन सुन ने, फुसुर फुसुर नहि बतियाइ छै। कहलियै कि जे गलती केलियै यहाँ जे सबटा रहरी चढ़ा देलियै। ये हमर लव you है। हाँ, एनिया हमर लुलु लव you. हमको ना इस पर कने हटले रहै के ओकर से। कहै छलहुँ ने की नाम अहाँके है? जे जाउ खेत हमर देखै लए। नाम हाँ। फुलकुमरी। फुलकुमरी? हाँ। फूले नहीं लेकिन अहाँ खिलल छी कने। अरे बा। बड़ चिकन लागै छी कने। हे हे बौआ, बाद में बात करब, कने बकरी छोड़ा दिअ ने। देखिए ना, देखियौ काकी। इसको बोलिए ना देने। गलती तऽ भइए गेलै, की हाँ, करबै? के? बकरी अखन नहि, नहि। गलती भऽ गेलै, तऽ दऽ बकरी दियौ। नहि देब अहाँके। देखियौ, देखियौ, ई कोन बात भेलै? लाहे देब पाइ दऽ ए, दियौ अहाँ हमरा जुर्माना के। तू जुर्माना लेबह? हाँ, लेबै। कते जुर्माना लेबह? बोला, कते जुर्माना लेबह? 5000 दऽ दियौ। 5000 जुर्माना? हाँ। ठीक है, साँझ में 5000 रुपया तोरा लीजिए। घर पर पहुँच जेतौ। लीजिए। नहीं है। आइ रख पैसा, रख नहीं है, नहीं है, पैसा नहीं है। रख, पैसा रख, 5000 नहीं है। तू पैसा रख ने। पैसा के जिम्मेदारी हम लै छियै ना, अहाँ केना नहीं, नहीं, चिंता करै अहाँ छी? पैसा दिए खेत में तो बकरी लऽ दिअ। खेत में केना देबै? तऽ जर में पैसा लऽ के थोड़ी चलै नहीं, छै। नहीं, पैसा ऐसा आने नहीं तो। कि पेट में पैसा देने के लिए पेट में खोस दे लो। आइ, पैसा राख ने, नहीं दही ना ऐ। पैसा। कथी? पैसा दिए देखू तो बाबूजी, बकरी हम लऽ कहै दिअ। छी जनेर नहि चढ़लियै, नहि राहरि चढ़लियै, की कुछो नहीं, नहि। दे दो, दे दो। अरे अहाँ के जे जन जुर्माना होत ना से हम दऽ देबै। नहीं, नहीं, पैसा दियो। हमर घर वाला अहाँके घर वाला कहि देलक जे 5000 रुपैआ जुर्माना दै लए। देखे केनी खर्चा नहि भेल छै, रोज रोज के कहीं राहरि आ जनेर खियाबै लए आबै पाँच छै। हजार दऽ दियौ दऽ देबै ने पर। बौआ। हाँ, हम दऽ देब, हमर इच्छा है, हम नहि देब तऽ हमरा घर पर अहाँ चलि दऽ दियौ पर बकरी। नहि तऽ हमरा घर पर चलि आब अहाँ, छोड़ू ना। कहिया दिना बड रहै छी अहाँ? अहाँ साँझ में आयब तऽ हमही घर पर ट्विस्ट चलि आयब। देखो, आइयो, ट्विस्ट देखो। सुनू, ट्विस्ट ओतऽ देखो। ढाठ में दै लए जेबै जे ओतऽ रजिस्टर मेंटेन होइ छै। अहाँ लऽ आयब लेब। हमरा घर पर लऽ लेब। लऽ लेब, चल चल। अहाँके साँझ में आयब अहाँके घर हाँ, पर। हाँ, हाँ, साँझ में आयब हमरा घर पर। करू, आ नहि सबटा बात रुपैआ हम चुका देब, सबटा रुपैआ दऽ देब। मेरा बकरी ने चढ़ले आ 5000 रुपया जुर्माना। हाँ? मेरा लुलु लव you को भौजी, छोड़ा दिया, हाँ, thank कहली you. कि आब ले बकरी के डोरी पकड़। हाँ, पकड़ू। आब हमर बियाह करा देबै ने एकरा से? बियाह? हाँ। बोदर खसुआ टाटीबा कहीं के अपन मुंह देखने छी तोरा? हम अपन बहिन से बियाह करी, ओते पढ़ल लिखल छै आँय? दीदी इनको क्यों मारे, बेचारा हमारा लुलु लव you बकरी को छोड़ा छोड़ा दिया। बकरी ले निकल चल। जाऊं? जा चल। जा, निकाल जा, से। हम कहै छी तोहर। हाँ बौआ, की भऽ हम गेल? एको गो रुपैआ नहीं देब, हम ओ बकरी के रिक्स नहीं लेब। की अहाँ हाँ, बंसी बकरी अहाँ आने लए जाउ। आइयो। बकरी आनि दिअ हमरा। अहाँ अखनी कहि कऽ गेलियै कि जे हम 5000 रुपैआ देब, अखनी अहाँ कथी जे छै से हम धोखा से हमरा कहा गेल, जाउ मौगी से बकरी छीन आउ, हम ओकर जिम्मेदारी नहीं लै छी। जाउ गई मेरे जाउ, हम मनसा नहीं लेब। धर, जल्दी जल्दी चल। गई निराश गा धोछिया, रुक गए।